बुझलियै? हाँ हाँ एहि सरकार। बोल लोरो में जे है बैसल रहियै मौरी पेड़ का। अहाँ? हाँ हाँ। देख। बुझलियै, बोलरो में। आ बाबू हमर रहे बैठल बगल में। आ डीजे में गीत बजलै। कोन बजलै पता है? कोन गीत? जिया धरा का धरा का जाए। तेते नहीं डीजे वाला बेस खोल देलकै कि बाबू के जिया धरक के करेजा से बाहर आबि गेलै आ तखने हार्ट अटैक कऽ के जे उ टिंगा बिगड़ फिलबरिया चलि गेलै। अहाँके बाबूजी? हाँ। आहा, अहाँके तऽ दुख लिखले टा। तऽ ताहि पर डेथ कऽ गेलै। देख। मैं तऽ पहिले मरि गेलै, अहाँके कहबे केलहुँ। आ बाप तखने मरि गेलै। देख। आब हमरा के देखरेख करतै आ शादी के करेतै? मौसा के कहलियै 3 बेर, नहि बात पर ध्यान देलकै। फूफा के कहलियै, बुझलियै? ओहिके बाद जे नाना के से कहलियै, नानो नहि कहलकै ई बात के। आब बुझलियै जे एते उमर हमर भऽ गेल, लोक सब गाँव घर के बोकियबै छै। अरे तऽ कुमारे छै, अखनी बुढ़ारी में बौआ रहल अहाँ। शादी जे केने हेबै बाद में, तऽ बाबूजी के डेट भेलाके बाद केना केने हेबै? वएह ने बात अहाँके हम कहि रहल छी बात। हाँ। हाँ, कहबै तब ने बुझबै सरकार। बियाहे करै लए जाइ छलियै तखने बाबू के जे अथी भऽ गेलै। तऽ बियाह तखने ने कैंसिल भऽ गेलै। आइया देखियौ आब भेलै ना। आब हमर बियाह के बारे में के सोचतै? मौसा के कहलियै, फूफा के कहलियै, नाना के कहलियै, कोई तैयार नहीं भेलै। बुझलहुँ? आब अकेले गाँव घर में टहलै छली, लोक सब ताना मारै छल। साल भर के बाद है ना। बोकियबै छल। बुझली? आ हमरा लाजे जे है चौको चौराहा पर जेना दिक्कत भऽ जाइ है समाज में, ओनाहिते सब दूसैत रहै एखन बात से। आब हम कहली जे केना कुमारे हम जे रहब से नहीं जानि। तब जाकऽ अपने निकालली गाँव घर में, बुझली? खोजैत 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 ई बेचारी भेटल। मुँह कान देखली, देखलियै? लेकिन बड़ सुंदर है। से एकरा छोड़ि देने है, बुझलियै? अकर से छोड़ने है? हाँ। तब जाकऽ जे हिनका मम्मी से बात केलियै तऽ मम्मी एकर कहलखुन कि कोई दिक्कत नहीं है। हमर बेटी के तऽ से छोड़े देलकै। जिंदगी बेचारी के झंड भऽ गेल है, ताहि दुआरे अपने नेने जइयौ आ अपने संगे रखबै। तब जाकऽ हाथ धरा देलकै हिनकर, हम हाथ पकड़ि लेलियै आ लेने लेने अंगना में चलि एलियै। हिनके उपलक्ष्य में जे यहाँ के जे है निमंत्रण पर बजेलहुँ हन चूड़ा दही खाय लए। देखियौ देखियौ, बड़ सुंदर बड़ सुंदर। ताहि दुआरे अपने पंडीजी नीक जकाँ भोजन करियौ आ बाउ के जे नीक जकाँ आशीर्वादो दऽ कऽ जेबै, ताकि जे है छेहा हमरा बाउ के खाली बेटे हुए। किया ने देखियौ। हमर आशीर्वाद जे लेलकै जे जे गाँव में एकदम आनंदी में है कहाँ, बुझलियै? केना यो? मनसुखा के तऽ चिन्ह देबै अहाँ। हाँ हाँ, बिचला टोला वाला। अनैते ओकरा ओतऽ गेलहुँ पूजा पाठ करबै लए। हाँ हाँ। आ पूजा पाठ करबेलहुँ ने तऽ तखन कहलक पंडीजी कनि हमरा बकरी के देख लियौ। हर बेर गाभिन रहै है बकरी आ नेरा जा है कन। कहलियै ई तऽ बहुत दुख के बात है कन। हाँ हाँ। हम आशीर्वाद देलियै आ माता हंसो देलियै आ दूगो मंत्र पढ़ि देलियै। ए एक गो छेहा खस्सी दै है कन आब ओहि हिसाब से। त्या दुआरे ने यहाँ के हम बजेलहुँ हन। आ ओतबे नहि। के? उ नहि है ओहि टोल में जे खखनुआ। हाँ हाँ। खखनुआ के चिन्ह हेतै। हाँ यौ, पान के दुकान है ओकरा चौक पर। भुल्ली जो भैंसी रखने है। ए ओकरो भैंसी के खाली पारा बच्चा होइ छलै। उहो अनैता कहलक पंडीजी एक दिन आओ हमरा ओतऽ निमंत्रण है। गेलू बड़ सुंदर, ओकरो ओतऽ भोजन केलू आ कहलकै कि पंडीजी हमरा भैंसी के एना एना बात। हम कहलियै चिंता नहीं करू, ओकरो माथा हंसोइ देलियै। भैंसी नहीं बच्चा दैत रहै? भैंसी बच्चा दै छलै, खाली पारा दै छलै। ओ, तऽ पारी हुए लगलै। ओहिसे बेचारा के मन उदास छलै। माथा जे हंसोइ देलियै ओहि साल से एकदम पारिये बच्चा दै लगलै खूबे। बुझियौ, जब यहाँ के जे धुआं से माल बकरी बच्चा दऽ देलकै तऽ हमर बहू किया नहीं देतै? उएह ने। कनि नीक जकाँ माथा से ठोकि ठाकि देबै, बुझली? पत्ता खाली है, है, देखी। लाउ ना ये, देखियौ पत्ता खाली भऽ गेलै।